गेदाय गेदाय तरकारी खाइते खाइते मोन उकछि गेलक। ताहि दुआरे सोचली कि तोरी के साग तोड़ के आ बढ़िया से साँझ में साग भात बनेबै। हमरा नहि नीक लागैत रहैए हरियर सब्जी सब एको रत्ती नहि, ताहि दुआरे साग तोड़ लै छी आ साँझ में साग भात बनेबै। ये चोरा पट्टी वाली, ये चोरा पट्टी वाली। ओ बमा वाली, किया हमरा कतऽ जाइ छियै? किया जाइत घरिया में टोक देलियै? आदत अहाँ सबके खराब यऽ की? आइये। सब काम से जा रहल छलै केहन मार्केटिंग बात करऽ। बजै छी अहाँ? आँय, आन दिन देखै छलियै हमरा तऽ ये बम्मा वाली, ये बम्मा वाली करते गुजरे छलियै। आइ टोकबो करै छी तऽ एना भैया इतरा के चलै छी। किया नहि इतराउ? किया कि हमर घर वाला हमरा ऐसन फैशन के सामान ला मार्केटिंग करला 10,000 रुपया देला। हाँ। अहाँके घर वाला 10,000 रुपया देला? और नहि और नहि तऽ कथी? ई देखियौ 10,000। यौ ये। देखै छियै कोनो आइये, कथी? अहीं के घर वाला नीक यऽ जे 10,000 रुपया मार्केटिंग करे ला देलक। हमर सबके से 500 रुपया जे मांगबै मेकअप के सामान ला तऽ बोक पता नहीं देत रहैया, नहीं देत रहैया। अहाँ के साई नीक यऽ जे हर नीक चीज रहतै अहाँके किया नहि? ध्यान रखैया। रखतै कोना नहि? कियाकि हम दुलरी सुन्दरी एक दुलरी एकलौती बहु छियै ने, तें दुआरे आइये, कहिया लगै हमरा कथी सबके एकलौती बहु रहै, कहाँ सबके दू दू गो बहु रहै है? अहाँ जे एहन बात बजै छियै। आइ जाइ छियै ब्यूटी पार्लर में जेबै, मुंह कान में देह हाथ में पत्थर घुसबेबै, एसियल फेसियल करबेबै, भौं भी उखड़ेबै, तकर बाद पत्थर साड़ी घसरेबै तऽ लेबै। रगड़ा जायत। अरे भाय। नहि, ओतऽ होइ छै पत्थर घसले वाला मशीन, बड नीक से केश कटेबै, ये हीरोइन बन के एबै हम तऽ। हाँ। झुनझुन के पूरा ऊपर से नीचा तक हमर देह चमकतै। अच्छा। अच्छा, एहन वाला बात छै। अहाँके पाइ है तऽ अहाँ जाब एरलिंग बेरलिंग। हाँ ये जाउ, जाउ, जाउ। पाइ है हमरा तऽ गुमान करते के चौड़ा पट्टी वाली ना? जाइ छी मार्केटिंग हम। हाँ गे धोछी, अखन पाइ हो तऽ गर्मी किया नहि देखेबे, आ जहिया पाइ नहि रहतौ तहिया हमरे सब लग अयबे। धन के 10,000 रुपया घर वाला कमाए है तऽ एते गुमान करे, आ हमरा सब साय सब नहीं रुपया कमैते रह तऽ आरो की नहि करते रह। जाओ, हमरा कोन टेंशन, हम अपना साग तोड़े छी, दोसरा से कोन लेना देना या। चोरा पट्टी वाली आय, चोरा पट्टी वाली, ये केना भागल जाइ छै? हम दौड़ल जाइ छी। आइये, ये कोन आदत है ये टोकनाइ के? कतौ लोक जाइ है तऽ अहाँ के की आइये, लागैया? तुम टोक देले के तऽ कुछो नहीं मांग लेलियै, सोना बजै छी उठि के। देखू, हम जा रहल छल हम मार्केट, किया कि हमर सैं देला हमरा 10,000 रुपया मार्केटिंग करेला, आ तै बीच में अहाँ टक देलियै। आइये, उ दिन बिसरि गेलियै जे झुमरी तलैया से एक दू सौ रुपया पैसा मांगलियै। आँय, जहिया छलै तहिया, आब नहि ने छै। दूर जाओ, कुछो के बेगारता रहत रहती झुमरी तलैया से मांग के ठकबी ओकरा से। ओना ना तो झोरा बोरा लऽ कऽ अहाँ कहाँ जा रहल छी? हम जाइ छी पेटिया कनिका, चलबै? हटिया पेठिया हम जेबै? धुर जा। आइये। हम तऽ जेबै एक बेर मार्केट, दरभंगा पटना सेंट्रल बाजार जेबै हम, जेबै एटिया पेठिया बा। आइये। हम नहि एटिया पेठिया पर तरकारी लै छी, हम रहै छी शोरूम वाला, शीशा में जे रखल रहै तरकारी फरकारी, हरा साग सब्जी स्टैंडर्ड लगे देखाबै से लै छी हम। उठ फुट फट पका नहि लै छी हम, बुझला? हटिया पेठिया अहीं जाओ, हम जाइ छी बाजार दरभंगा ए सेंट्रल बिहाने के में। दिन तऽ चलिए हमरा जोने, अभी तक गुमान भऽ गेल ढौआ पर तऽ छहर मोर। अरे ढौआ रहतै हमरा, पैसा रुपया रहतै हमरा तऽ गुमान के करतै केहन छै? जा। दोसर कोइ चलै छी हम। बिहाने के बाय दिन बाय, हमरा टाटा, सबके सी यू, मुआ, बाय। केहन छै? जाओ। जदाय जदाय एहन मौगिनी छलियै देखने, धनिक जे भऽ गेलै तऽ ऐठे के चलिया गुमान भऽ गेलै। दूर जाओ, केहन छी? कखन गेलै हमर कनिया बाजार से, एखन तक नहि एलै। हमरा तऽ बुझाइया पूरा बाजारे खरीद के एतै आइ। बाप रे बाप, सोचै छी कुछ करैया कुछ जखन रे के चुनालाल छै रे, रे चुनालाल। हाँ हाँ मालिक। रे तोरा पैसा दै के मन करै छौ कि नहि? आय मालिक, बैसियो ने, बैसियो ने। बाप मरलो है, बाप के श्राद्ध केला, पूरा गांव में नहीं तोरा कोई मदद करे छलो, आ तब हम मदद केलियो, 35,000 रुपया देलियो, तैमे तू 5,000 रुपया दऽ के 30,000 रुपया राखि लेली। दै के मन नहीं करे छो रे? है कहलियो बौआ बिना ब्याजो के हमर मुइरो लौटा दे तऽ नहीं मालिक लौटेला। मालिक, दऽ देब, हम दऽ देब, हम 50 छोड़बे लेब। अरे 50 नहीं लेबे, 2 साल भऽ गेलो अखन तक नहीं दै छै। बुझियौ मालिक, हम दऽ देने रहितहुँ एते दिन तऽ की कहै छी। अरे जे कि दरमाहा उठा के आनै छियै कि हमर कनिया लऽ लै है। कनिया लऽ लै छौ रे? रे जकर धार नहि छी तकरा नहि दै छी? आमदनी अठन्नी आ खर्चा रुपैआ कऽ लै छी ने? हैं? अहाँके नहि विश्वास होइत हैत तऽ देखियौ, हम आइयो आइयो हम दरमाहा उठा के आनलियै 8,000 रुपैआ। 10,000 आनने छलियै तऽ 2,000 के कूकर लगलै, 8,000 आनलियै आ हमरा हाथ से हमर कनिया लऽ लेलकै आ चलि गेलै बाजार। बुझक बुझ रे, 10,000 तू दरमाहा कमाइ छी हैं आ पूरा कनिए के दऽ देबही तऽ कर्जा वाला के कतऽ से देबही, कतऽ से देबही? अगिला महीना, अगिला महीना, रे अगिला क्या महीना। गोता अगिला महीना करैत करैत है जैसे तू कते दिन 2 साल बिता देली, मान जाइ छै अगिला महीना दऽ देब। बौआ प्यार से समझा दै छियौ, हमर पैसा जे है कम से कम मुइरो लौटा दे आ नहीं तऽ कोनो दिना हमर दिमाग सटकलौ ने तऽ आबि के जे ने से हम कऽ देबौ। मालिक घर घरारी एहन खाली। कोनो एहन कोनो बात नहीं मालिक, हम हमरा किछु दिन के मोहलत दिया, हम सधा देब अहाँके पाइ। हाँ हाँ से तऽ मोहलत दैते छियौ बौआ, लेकिन हमर पैसा नहीं सधेले तऽ आब एहि बेर छोड़बौ नहीं, घर घरारी पूरा खाली करवा देबौ, बुझली कि ने? मालिक एना नहीं करबै मालिक, एना नहीं करबौ, अखन तक अखन तक छोड़ि देने छियौ। दऽ देब, जाउ ने, जाउ ने। बुझियौ बुझियौ बाप के यल हुआ भाई, रुपैया कमा के आनै छी कि महाजन वाला के सधे, आ ई मौगी छाहर माहर करे ला बाजार चल जाइया, छाहर माहर करे ला। बाप किस समझ में नहीं आबैया, करू तो करू। जाके लगे ही हमर गोर हाथ मुंह कान चमचम करे ही के। आइ तो हम ये एकदम परी जी का लागे छिए। यो कहाँ गेलो? हैया एले गे महारानी। हाँ आबि गेलियै हम। मारबो। थाकि गेलो हम, गेल छलहुँ मार्केट से। ऐसन फैसन करा तो सुतले सुतले हे सुता के पूरा देह हाथ के रगड़ल रगड़ल के पत्थर लगा, देखियो ना गाल सब लाल हो गेलै। अहाँ देखिए, आब देखियो। हाँ कते नीक लगे। एहिमे सैंडल लेलियै एगो 1500 के सैंडल, शादी में जे जेबै अपन मामा बेटी के बियाह में। हाँ। ताहि दुआरे आ हमरा देह हाथ में मुँह कान में लगलै 3000 रुपैआ। हाँ आ तकर बाद 2000 के कहले साड़ी जे होय के निमनका वाला से वाला आनि के रखैला। आ तकर बाद हम गहना के ऑर्डर से दे दिले, मतलब पायल दुल्हनिया वाला झुनझुन वाला पायल नहीं होय। हाँ, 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 तकर हाँ। हम 1000 रुपया दे दिले एडवांस कि बना के रखब, हम लै ला आब अगला दरमाहा के मिलते ना। हाँ। तो पायल ल एबे। आ ओकर बाद हम की केलिए या तो एगो मंगलसूत्र कहले बना देला सोना के। हाँ। हाँ, जब अहाँ के दरमाहा मिलते तो ओहो ल एबे, कियाकि ई मंगलसूत्र हमरा बाप लगा डिजाइन बहुत पुराना भ गेलै क्या। पुराना हाँ, तो ताहि दुआरे नयका डिजाइन के पहिरबै, नयका आ, ई ब्रांड हार पहिरबै। कतऽ से एलो? अरे ई तऽ रेडीमेड है तब तक। हाँ ओरिजिनल सोना के बनवा लेबै। ई टीका ई हार रेडीमेड है, अभी कहे सब काम चला ल लै छी। के तोहर बाप कमाए हो गे? आय तू खाली छहर माहर छहर माहर करै छी, जे कि दरमाहा वाला पाइ पड़े हो कि बाजार हाट घुमै लगै छै। आँय? बाप ने ई कमाई। लेबै, उ लेबै, उ लेबै, ई लेबै, क क के रुपैया के कमाई। सबटा उड़ा दै छी। आँय? अरे आ महाजन जे से उठे के कमाई ककरो और नहीं, अब- तो से के कमाई उड़ावे कथी के डर? अरे सैया के कमाई उड़ाही, लेकिन महाजन वाला जे बेरी बेरी तंग करै है का, तो ओकरा कतऽ से सधेबै? आँय? ओ जब सबटा रुपैया उड़ाइए देबै तो ओकरा ला सोचै छियै एको बेर। अहाँ के देह घूम देने। हाँ कथी भेला? आँय कथी भेला? अहाँ कमा कमा सधेबै बात करे है हमरा दांत देखल करू, कथी दांत तोड़ के हाथ में धो देब। हाँ ओ तब हम तोरा कमा कमा के आ कहियो जे देही समानी भऽ जेतै, हाँ तऽ कतऽ से रुपैआ आनबिही ओकरा दै लए या ओ अपने कतऽ से? आनबै, हम किया आनब? हम किया सोचबै? ओ भाई, अहाँ सोचबै। केना अरे, कहै घर के छियौ? मर्द छियै तऽ अहाँ ने सोचबै। हमरा ला बेसी बाजू नहि। ऐसन फैसन करा के लऽ कऽ हम जाके 3-4 गो रील वीडियो बनायब तऽ दिमाग